जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइ। जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइ। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। तऽ हम विशेष आइ वीडियो लऽ के आयल छी B P S C T R E 3.0 Maithili T G T 9 tenth के हम कट ऑफ लऽ के अयलहुँ 2024। 2024 में ई अहाँके रिजल्ट दऽ रहल छै, ताहि लऽ कऽ 2024 B P S C T R E 3.0 2024। तऽ अहाँ सब मिठाइ बटनाइ चालू कऽ दियौ, आब सबके रिजल्ट भऽ जायत। चिन्ता नहि करू, जते गोटे छी सबके रिजल्ट भऽ जायत। तऽ देखियौ, एकटा हम आंकड़ा लौलहुँ, ई अहाँके फाइनल तऽ नहि कहल जाय, मुदा इएहके लग पास जे छै से अहाँके कट ऑफ रहत, जेकि विद्यार्थी सब कहि रहल छलनि सर एकटा कट ऑफ बना दियौ। तऽ देखियौ, एहिसँ पहिनियो हम एकटा कट ऑफ अहाँके बनौने रही, मुदा ई प्रोविजनल आंसर की अयला के बाद विद्यार्थी के मार्क्स देखैत हम हुनकर जे छै से नंबर देखैत हर कैटेगरी में, प्रत्येक कैटेगरी में नंबर देखैत हम एकटा कट ऑफ बना रहल छी। जाहिमे देखियौ, ई जे हम ई तैयार केने छी पी डी एफ, ई बिचला जे देख रहल छी अहाँ सब, ई बिचला अछि अहाँके, ई बिचला जे अहाँ सब देख रहल छियै, ई बिचला अहाँके पिछुलका कट ऑफ अछि। एहिसँ पहिने जे B P S C T R E three 2.0 जे अहाँके भेल रहै, 2.0 के ओकर कट ऑफ अछि, आओर एखुनका जे हम कट ऑफ अनुमानित केलहुँ, अहाँ सब अपनो अनुमानित कऽ सकै छी। तऽ देखियौ, एकटा डाटा जे छै से एकत्रित केला पर हम जे छै से एकटा कट ऑफ निकाललहुँ कि पिछला के अपेक्षा एहि बेर अहाँ सबके कट ऑफ मिनिमम रहत, ज्यादा अहाँके जे छै नहि रहत। यानी पिछला बेर जे छै से अहाँके सबसँ पहिने तऽ जानि लियौ कि अहाँके सबसँ पहिने न्यूनतम जे अर्हतांक होइ छै, न्यूनतम अर्हतांक, ओ हमरा की लेबाक छै। तऽ सबसँ पहिने जानि लिअ कि एहिमे तऽ पार्ट 1, पार्ट 1, पार्ट 2 आओर पार्ट 3 होइ छै। अहाँ सबके तऽ मालूमे यऽ जे पार्ट 1 अहाँके भाषा भऽ जाइ छै, आ पार्ट 2 अहाँके जनरल स्टडीज, आ पार्ट 3 जे छै से अपन विषय भऽ जाइ छै, जाहिमे पार्ट 2 आ पार्ट 3 पर जे छै से मेरिट बनै छै, जाहिमे 80 नंबर अपन विषय भऽ जाइ छै आ 40 नंबर के जे छै से अहाँके जनरल स्टडीज भऽ जाइ छै। कुल मिलाके 120 नंबर पर अहाँके जे छै रिजल्ट दै छै। तो ओहि 120 नंबर में जे जनरल वाला जे छी, जनरल वाला के सामान्य वर्ग जते छी हुनका कम से कम अहाँके 40%, कम से कम नहि, न्यूनतम अहाँके 40% लेनाइ अनिवार्य छै, अन्यथा अहाँ सब जे छै परीक्षासँ बाहर भऽ जाइ छी, एग्जाम के रिजल्टसँ बाहर भऽ जाइ छी। 40% यदि 120 के निकालल जाय तऽ 48 यानी 48 होइ छै। तऽ कम से कम 48 नंबर या तऽ एकटा उम्मीद राखू, और 48 से जो जखन नीचा या तऽ आगामी तैयारी में लागि जाउ, वेटिंग में नहीं रहू, बी पी एस सी 4 में लागि जाउ। तकर बाद अहाँके पिछड़ा वर्ग लोकनि छथि, हुनका 36 पॉइंट जे छै अहाँके 5%, तऽ मोटा मोटी अहाँके जे छै से परसेंटेज निकालब तऽ अहाँके 43 पॉइंट अहाँके 8 अबै छै। तऽ 43.8 अर्थात कहैके भेलै 44 नंबर, 44 नंबर अहाँके अछि। तऽ आशा करू 44 नंबर से नीचा अछि तऽ तैयारीमे लागि जाउ। तकर बाद अत्यंत पिछड़ा वर्ग लोकनि छथि, हुनका अहाँके 40 यानी 34% छै, जाहिमे अहाँके 40 पॉइंट अहाँके 8 अबै छै, तऽ मिनिमम मानि लिअ कि 41 नम्बर आबैत अछि अत्यंत पिछड़ा वर्ग लोकनिके, तऽ आशा करू। अनुसूचित जाति जे भऽ गेल अहाँके, अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति, एस सी एस टी जे कहै छै, ओहिमे महिला लोकनि जे छनि हुनका कम से कम 32% लौनाइ अनिवार्य छै। 32% जे छै 38.4 अबै छै, मोटा मोटी 39 मानू, 39 नम्बर अछि अहाँके एस सी एस टी आओर एस सी एस टी के जे महिला लोकनि छनि हुनका यदि 39% अबैत अछि तऽ अहाँसभ मिठाइ बाँटू, भऽ जायत। तऽ देखियौ, आओर दिव्यांग वर्ग जतेक अबै छी हुनका, यानी एस सी एस टी, यानी S C, S C, S C female, S T, S T female के जतेक अपन न्यूनतम कट ऑफ जे छै अहाँके 39% अछि, तऽ मिठाइ बाँटू अहाँ सब। तऽ देखियौ, आब एनी आबि जाउ जनरल सब। देखियौ, अनरिजर्व जे भऽ गेल अहाँके, जे पिछला बेर जे छै जे अहाँके 64 पर गेल रहै। कतेक पर गेल रहै? 64 पर गेल रहै। मुदा एहि बेर जे हम अनुमानित केलहुँ यऽ, ई पिछुलके कट ऑफ छै, एहिसँ पहिनहियो एहिपर हम वीडियो बनौने रही, एहिमे किछु चेंज कऽ देलहुँ आओर वएह पर जे छै से हम लऽ के एलहुँ कि दोबारा हम एक बेर डिस्कशन एहिपर करी। तऽ देखियौ, 64% पर जे छै से पिछला बेर गेल रहैया, न्यूनतम कट ऑफ 64 पर गेल रहै। एहि बेरके जे अहाँके कट ऑफ यऽ, देखियौ, एहिसँ पहिनहियो हम कहने रही कि जिनका 60 आओर 60 आओर देखियौ 1 पॉइंट हम बढ़ि के चलै छी, यानी पिछला बेर अहाँके 64 गेल रहै, हालाँकि एहि बेर हम 65 लऽ के चलै छी, मुदा ई अहाँके जे छै से सिर्फ 10% लऽ के चलू कि 65 पर जेतै। ई 10% लऽ के चलू, 90% अहाँ लऽ के चलू कि 90 60के बीचमे छी तऽ अहाँ पूर्ण रूपसँ सेफ छी, जनरलमे अहाँ सब चलि जायब। जिनका कारण की छै, एतऽ एकटा आओर रीजन छै ने कि पिछला बेर जते विद्यार्थीके नहि भेल रहै, यानी एस टी ई टी, एहिबेर तऽ नवका एस टी ई टी के मौका तऽ नहि देलकै, जे विद्यार्थी छै ओ तऽ पिछुलके छै। मानि लिअ जते विद्यार्थीके मानि लिअ 2-3 नम्बरसँ छूटि रहल छलै, 1 नम्बरसँ छूटि रहल छलै, 2 नम्बरसँ छूटि गेलै, तऽ वएह विद्यार्थी एखन अहाँके जे छै से स्टडी केलकै, 6 महीना 7 महीना स्टडी केलकै आ ओ जनरलमे चलि जेतै। एहिमे तऽ कोनो बाहरी बच्चा तऽ अहाँके जे छै से नवका बच्चा तऽ नहि आयल, जे छियै से अहाँ सब अपनेमे छियै। तऽ एहिमे जे छै से कोनो ज्यादा अहाँके हाईएस्ट मार्क नहि जायत, कियाकि पिछलाके अपेक्षा जे छै से एहिबेर अहाँके मैक्सिमम मार्क जे छै से बहुत कमे आयल छै। पिछलाके अपेक्षा अहाँके जे छै 75 पर मैक्सिमम मार्क गेल रहै, मुदा एहिबेर जे छै से अहाँके 70 पर अछि, 70 पर अछि। बाद बाकी जे केओ हमर वीडियो देख रहल छी आ 70 जँ बेसी अहाँ सबके आबि रहल अछि नम्बर, तऽ निश्चित कमेंट करू, ताकि एहिसँ आओर एकटा हम कट ऑफ निकालि देबनि। जब तक अहाँके आयोग जे छै से अहाँके कट ऑफ देते देते ता धरि हम अहाँके निकालि देबनि, एकटा कट ऑफ आओर निकालि देबनि। तऽ देखियौ, तऽ जनरल वाला के याद राखू, हम एखन अहाँके 60 पर अटकल छी, 60 नीचा नहि जायब, मुदा 60 तक जिनका भी आबि रहल अछि आ कते गोटे के 60 आ 65 के बीच में आबि रहल अछि, कमेंट करू, यानी ओतऽ अहाँ लिख दियौ 60 टू 65, एना अहाँ सब अपन अपन मार्क के जे छै नीचा में लिखू। जिनका अहाँके 1 मिनट, जिनका जे छै से अहाँके मानि लिअ 50, 5-5 के आंकड़ा लऽ लिअ, 50 लऽ लिअ, 50 आ 55 के बीच में आबि रहल अछि तऽ कमेंट करू, एहि बीच में एनाहिते लिख के कमेंट करू। 55 से 60 के बीच में आबि रहल अछि तऽ 55 60, 55 टू 60 एना कमेंट करू। 60 से 65 के बीच में आबि रहल अछि तऽ 60 टू 65 एना कमेंट करू। 60 से ऊपर अछि यानी 65 से ऊपर अछि तऽ 65 टू 70 एना कमेंट करू। 70 से ऊपर अछि तऽ 70 से बेसी लिखू, यानी 70 से बेसी एना लिखू। सबटा हम कट ऑफ निकालि के अहाँ सबके दऽ देब कि अहाँ सब मिठाइ बाँटू, भऽ गेल जहिया दे रिजल्ट, मुदा एखने से मिठाइ बाँटू। तऽ देखियौ, एतऽ अनरिजर्व भऽ गेल अहाँके 64 पर पिछला बेर गेल रहे। आ ई पार्ट 3 जे देखै छियै, 41 नंबर जे देख रहल छियै, ई यानी अहाँके अपन विषयमे आयल रहै। मुदा एहि बेर जे छै से अहाँके 41 48 अंतिम अंतिम अहाँके 48 तक गेल रहै अहाँके, कियाकि पिछला टॉपर तऽ अहाँके हमरे रहलै, हमरे संस्थासँ रहलै अहाँके। तऽ देखियौ ओहो बेर अहाँ सबके टॉपर रहतनि। तऽ देखियौ एहि बेर जे छै से मोटा मोटी मैथिलीमे जे छै से अहाँके लगभगमे 60 55 के आसपास अहाँके गेल यऽ, 55 54 के आसपास मैथिलीके नंबर गेल यऽ। तऽ देखियौ ई अहाँके भऽ गेल पिछला यानी 64, आओर एहि बेर हम अहाँके बैक लऽ के चलि गेलहुँ 4 पॉइंट नीचा, यानी 60 लऽ के चलि गेलहुँ। कारण की छै कि एहि बेर अहाँके मैक्सिमम हमरा जहाँ तक अन्दाज अछि 70 तक आबि रहल छै विद्यार्थी, बाद बाकी 70 से ऊपर आबि रहल अछि तऽ कमेंट करू। तकर बाद देखियौ अनरिजर्व फीमेल भऽ गेल, तऽ फीमेलके पिछला बेर अहाँके 63 पर गेल रहै, एके अंकके हेरफेर रहै, अहाँके 63 पर गेल रहै। मुदा एहि बेर जे छै से अहाँके 60, आओर फीमेलके जहाँ तक रहि गेल तऽ फीमेलके हम गारंटी दै छी 60 सँ एहि बेर नीचा जायत, अहाँके 60 सँ अहाँके 59 जा सकैए। 59 पर जँ अहाँ सबके आबि रहल यऽ तऽ अहाँ सबके जेनरलमे फीमेलके, खास कर फीमेलके कहि रहल छी, 59 धरि अहाँके आबि रहल अछि तऽ जेनरलमे अहाँ सबके लऽ लेत। बाकी एतऽ देखियौ कट ऑफ डीओबी, डीओबी यानी डेट ऑफ बर्थ पर, तऽ डेट ऑफ बर्थ पर जे छै से अहाँके पिछला बेर जेनरलके लास्टो लास्ट अहाँके 1985 यानी मिनिमम जे छै से अहाँके 1985 पर लेल गेल रहै। मुदा एहि बेर जे छै से अहाँके एहिसँ जे कमो हेतै तऽ मोटा मोटी अहाँके जे छै से हुनका लऽ लेतनि। पिछला बेर अहाँके 1985 पर गेल रही। आ जनरल फीमेलके जे छै से 1994 पर, 94 पर गेल रहै, अहाँके अन्तिम जे छै से 1994 पर लेल गेल रहै। मुदा एहि बेर जे छै से जिनका 93 आबि रहल छथि, जिनका जे छै से 93 आ 93 से जँ कमो छै तऽ अहाँके भऽ जेतै मोटा मोटी। तऽ देखियौ ई डब्ल्यू एस के जे छै, ई डब्ल्यू एस के जे छै पिछला बेर कट ऑफ अहाँके 57 पर गेल रहै, 57 पर गेल रहै। मुदा एहि बेरके जे अहाँके कट ऑफ जे यऽ मोटा मोटी अहाँके 55 पर जायत, ई हम गारंटी दऽ रहल छी। 55 आओर 57 के बीच में जे छी हुनका सेफ छी, मतलब एहि बेर कट ऑफ बेसी नहि रहत, मतलब ऊपर नहि जायत, नीचे रहत, ऊपर नहि जायत। ई डब्ल्यू एस फीमेल पे, फीमेल के जे छै से अहाँके 58 गेल रहै, मुदा एहि बेर अहाँके 55 के बीचमे छी, लगभगमे 90% मानू कि अहाँ सब सेफ छी, यानी 55 56 ई दूटा हम अहाँके पॉइंट लै छी। मुदा एक पॉइंट आगाँ पाछाँ जा सकै छै, कियाकि हम तऽ अहाँके पदाधिकारी छी नहि, जे छै जे विद्यार्थीके जे छै से डाटा एकत्रित केलाके बादे हम बना रहल छी। मुदा इएह के आसपास रहत, 1-2 पॉइंट नीचा घटत, ऊपर नहि जायत, ई हम गारंटी दऽ रहल छी। एस सी एस टी के जे हम कहिए देलहुँ कि पिछला बेर देखियौ एस सी एस टी के कते तक गेल रहै, पिछला बेर एस सी के कट ऑफ अहाँके 47 पर गेल रहै, कतेक पर, मात्र 47 पर गेल रहै। आ एहि बेरके जे अहाँके कट ऑफ जे यऽ यानी अहाँके 45 जा रहल यऽ तऽ निश्चित भऽ जायत 45। ओना हम कहिए देलहुँ कि 39 आयत तऽ अहाँ सब आँखि बन्द कऽ के अहाँ सब सेफ छी, 39 सए प्लसो रहत तऽ अहाँ सबके भऽ जायत एस सी एस टी वलामे। आओर एस सी फीमेलके जे छै से मात्र 42 पर लेने रहनि, मात्र 42 पर। एस टी के कैटेगरी खालिए चलि गेलै, एस टी फीमेलोके अहाँके खालिए चलि गेलै, ताहि लऽ कऽ एहि दुनू कैटेगरी सबमे जे भी छी ओ सेफ छी, पूर्ण रूपसँ सेफ छी। ई बी सी के आब देखियौ, ई बी सी के अहाँके 56 पिछला बेर गेल रहै, मात्र 56 पर गेल रहै ई बी सी के। तऽ एहि बेर जे छै से अहाँके जे 55 जिनका आबि रहल, भऽ सकैए 55 से 1 पॉइंट कमो जा सकैए, मुदा 55 आ 56 के बीचेमे कट ऑफ रहत, एहिसँ बेसी अहाँके कट ऑफ नहि रहत। तऽ देखियौ ई बी सी मे अहाँके जे छै 56 गेल रहै, यानी महिला आ पुरुष दुनूके 56 56 गेल रहै। तऽ कहैके अर्थ भेलै यानी 55 के आसपास या अहाँ सबके 55 56 के आसपास अछि तऽ अहाँ सब निफिक्र रहू, रिजल्ट भऽ जायत अहाँके। तकर बाद एतऽ अहाँके बी सी भऽ गेल। बी सी मे देखियौ, बी सी मे फीमेलके अहाँके 59 पर गेल रहै, 59 पर। मुदा एहि बेर जे छै से वएह 59 या 58 आ लास्ट लास्ट अहाँके 57 हो जायत। मुदा ई एक पॉइंट हम आगू बढ़ेलहुँ, आगू बढ़ऽके अहाँके जे छै से 90, कहैके अर्थ भेलै कि 90% कम चांस या पाछू जायत कट ऑफ, मुदा आगू नहि जायत, ई हम गारंटी दऽ रहल छी। तकर बाद एतऽ देखियौ, आ तकर बाद अहाँ सबके रिजल्ट आयत तऽ कहब सर हमरा अहाँ की कहलहुँ, ठीक कहलहुँ कि सही कहलहुँ। बी सी एल मे अहाँके जे छै से 56 गेल छै। बी सी, बी सी के जे छै से अहाँके फीमेल के अहाँके 59 पर गेल छै आओर मेलो के जे छै से अहाँके 59 पर गेल छै। एक पॉइंट अहाँ नीचा राखि लिअ, 58 पर एहि बेर जायत, गारंटी हम दऽ रहल छी। 58 या 57, 58 या 57, एहिसँ ज्यादा अहाँके नहि जायत। बाँकी कैटेगरीके तऽ अहाँके खालिए यऽ। अहाँके डिजेबल जे छै से अहाँके वी आई के जे छै से 41 गेल अछि, बाँकी तऽ सभटा अहाँके खालिए चलि गेलै। एहिमे जे भी कैंडिडेट छै हुनका सभके भऽ जायत। फ्रीडम फाइटर, फ्रीडम फाइटरमे जे छै से अहाँके सेहो जे छै से अहाँके खालिए चलि गेल छै सीट, कैंडिडेटे नहि रहै। जँ केओ अहाँके फ्रीडम फाइटरमे हेता तऽ हुनका निश्चित सिलेक्शन भऽ जेता। तऽ हमरा जहाँ तक लागि रहल यऽ वीडियो पैघ भऽ रहल यऽ, तऽ अहाँ सब कट ऑफ अहाँ सबके लागि रहल यऽ जे समझमे आबि गेल हैत, तऽ एहि वीडियोके जे छै से अहाँ आगामियो जे छै से आगू पठाउ, ताकि जे मैथिलीके जे हेता हुनका सब लग पहुँचै आओर एहि चैनलके जे छै से प्रगति हेतनि। आओर B P S C, B P S C T R E 4.0 के बैच चालू यऽ। आओर याद रखब, ई तऽ मानि लिअ जिन्दगीमे दुएटा होइ छै, फेल या पास। तऽ एहि सबके जे छै से ज्यादा अहाँ सब नहि करब, किएकि बार बार खसलासँ जे छै से हम खैसे जेबै तऽ आगू हम कोना बढ़बै। ताहि लऽ कऽ खसिके जे छै से बार बार उठनाइ जे छै से सफलताके सीढ़ी छै। तऽ अहाँ सब कोनो बात नहि छै, यदि 1-2 नम्बरसँ अहाँके लागि रहल यऽ तऽ कोनो बात नहि, रिजल्ट भरोसे रहू, रिजल्ट एतै तऽ देखल जेतै, जेना जे हेतै से हेतै, मुदा आगामी तैयारीमे लागि जाउ। धन्यवाद।